देखियौ ओतऽ छै संदीप यूनिवर्सिटी के तरफ से अहाँके फूल के बरसात भऽ रहल अछि जते कलश यात्री सब छथिन और जे संदीप यूनिवर्सिटी के ऑनर छथिन ओहो छथिन ऊपर मे देख सकै छियै। तऽ एखनो तक जे छै से अहाँके कलश यात्रा खतम नहि भेलैए देखियौ। और देखियौ एम्हर छै अहाँके कांवर यात्रा। कांवर यात्रा के सेहो व्यवस्था कयल गेल छै, करीब 151 गो छथिन। आज से लऽ कऽ 26 तारीख तक हर भक्त हर गांव से आदमी डेली के एस्टिमेट अछि 8 से 10 हजार आदमी अबै के से परिपूर्ण हैत। जय श्री राम। हम काज में लागल। हम नवीन चौरसिया, अहाँ समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। तऽ आइ छै सिजौल गांव में राम जानकी मंदिर के कलश यात्रा निकलते है, आ जे कि 3 करोड़ के लागत में मंदिर बनले है। और चलू अहाँ सबके देखबै जे देखियौ हमरा पीछा जे छै बैनर लागल छै श्री राम जानकी मंदिर दिव्य मूर्ति प्राण प्रतिष्ठान, ठीक छै। तऽ चलू अहाँ सबके लऽ चलै छी और देखबै छी ओतुका की केना तैयारी भऽ रहल है। और आइए के दिन अहाँके कलश यात्रा निकलै छै, बुझलियै, 21 अप्रैल। और 21 अप्रैल से लऽ कऽ 26 अप्रैल तक, 26 तक ने कहलकै यौ, 26 तक। तऽ चलू लऽ चलै छी अहाँ सबके देखबै छी कि केना कलश यात्राके तैयारी भऽ रहल छै और मन्दिरके दर्शन अहाँ सबके करबै छी, जेकि 3 करोड़ के लागतसँ मन्दिर बनलैए, बड़ी भव्य मन्दिर बनलैए। चलू देखबै छी अहाँ सबके। एखन हम मैलाम चौक दुर्गा स्थान, दुर्गा मेला लगै छै एतऽ। और फेर लऽ चलै छी अहाँ सबके राम जानकी मन्दिर के तरफ, जे एम्हर जे कलश यात्रा निकलतै। और देखियौ कलश यात्रा निकलि गेलै, हमसब कनि लेट भऽ गेलहुँ। और देखियौ कलश यात्रा अहाँके निकलि गेल छै। सबके एके गो ड्रेस। अपने से निवेदन है, जमीन चालू करवाओ हीरा मोती जी। और देखियौ सबके के रंग ड्रेस छै अहाँके, देखियौ बहुत नीक लगै छै। लेट भऽ गेल हमसब कनि, ओहिमे निकलि गेल कलश यात्रा। माता बहन से निवेदन है, गेट पर लेट नहीं करबियो। ये राम जानकी के उपलक्ष्य में कलश यात्रा निकल रही है। लगभग कते कलश हेतै? लगभग अहाँ के जे छै से 2100 के लिस्ट छै। 2100 के लिस्ट। हाँ, ओहिसँ ऊपर जते भी है, 5100 जाय, 6100 जाय, जते जते एकर थाह नहीं अछि। एहि दुआरे थाह नहीं अछि जे राम जानकी मंदिर सिजौल के प्रांगण में जे उत्सव भऽ रहल अछि से बहुत जोर शोर से उत्सव भऽ रहल अछि। मानियौ तऽ जे अयोध्या में भेल छलै ओहिसँ बढ़ि कऽ भऽ रहल अछि एहिठाम। तकर सब कार्यकर्ता सब भिड़ल छथि। हमर निवेदक छथि डॉक्टर संदीप झा जी, जे चेयरमैन छथि, ओ पूरा जोर शोर लगेने छथि। हमर कार्यकर्ता 300 अछि से पूरा जोर शोर लगेने अछि। हमर जते भी भक्तगण छथि सब केओ अहाँके जे छै से तन मन धनसँ पूरा 6 बजेसँ अर्पित छथि। आजसँ लऽ कऽ 26 तारीख तक हर भक्त हर गाँवसँ आदमी डेली के एस्टिमेट अछि 8 से 10 हजार आदमी अबै के से परिपूर्ण हैत। जय श्री राम। हम काज में लागल छी, आगाँ अहाँ से फेर बात करब। समस्त भक्त सबसँ निवेदन, समस्त पंचायतवासी के नवयुवक के विशेष दायित्व है, संगे हमर फसल चलि रहल छै, ताहि दुआरे सब माता बहिन के सुरक्षा केनाइ और हुनका पर हर एक ध्यान रखनाइ समस्त नवयुवक के, खासकर समस्त पंचायतवासी के कर्तव्य बनैया। आइ भगवान के कलश यात्रा छियै। और देखियौ कलश आइ खत्मे नहि भऽ रहल छै। 5000 छै कि 8000 छै, 2100 के लिस्ट छलै बनल और खत्मे नहि भऽ रहल जते कलश छै। 1 घंटा से खड़ा छलहुँ, बुझलियै, लेकिन पूरा कैप्चर नहि कऽ पेलहुँ, तऽ फेर गाड़ी से निकलि गेलहुँ। समस्त नवयुवक सबसे ई है जे समिति के द्वारा देखियौ पीछा तक देखियौ पूरा। हमरा बुझाइ 4000 से प्लस निकलि गेल हेतै, और सब पीछे में छथिन सब। खत्म होके नाम नहि लै छै। जय जगन्नाथ। के करीब पहुंच गेलहुँ। देखियौ, यानी कि 2 किलोमीटर से हमसब बाइक से आबि रहल छी, लाइने खत्म भेलै। ओहिसँ पहिले करीब अहाँके 4000 5000 कलश यात्रा निकलि गेलै। आओर एम्हरो देखियौ, ई छै मंदिर। अहाँके इतिहास बनि जेतै अहाँके सिजौल के राम जानकी मंदिर के कलश यात्रा पूरा। चलै छी अहाँ सबके मंदिर तरफ देखबै छी। देखियौ, इहे छै राम जानकी मंदिर जेकि और देखियौ मंदिर के करीब आबि गेलहुँ। देखियौ, अखनो तक जे छै से अहाँके कलश यात्रा खत्म नहि भेलैए। देखियौ, कते कलश निकलि गेल हेतै बाबा? कते कलश निकलि गेल हेतै एतऽसँ? 2000 से कम नहीं। 2000 से कमे केना हेतै? 1 घंटा से खड़ा छलियै ओतऽ, तभी से निकलि रहल छै। 2000 से ऊपर। ऊपरे ने। और कामर वाला सेहो 150 छथिन। 150 कामर। 151। मतलब इतिहास बन जात सिजौल के राम जानकी मंदिर के कलश यात्रा, पूरा इतिहास बन जाती है। बनने है राम मंदिर। और देखियो, एम्हर छै अहाँके कांवर यात्रा। कांवर यात्रा के सेहो व्यवस्था कयल गेल छै। करीब 151 गो छथिन। सिक्योरिटी सब पूरा टाइट छै एतऽ, देखै छियै एकदम। और देखियौ, ओतऽ छै संदीप यूनिवर्सिटी के तरफ से अहाँके फूल के बरसात भऽ रहल अछि जते कलश यात्री सब छथिन। और जे संदीप यूनिवर्सिटी के ऑनर छथिन, ओहो छथिन ऊपर मे, देख सकै छियै। और फूल के बारिश भऽ रहल है एकदम। भव्य नजारा अहाँके मतलब रिकॉर्ड बनि जायत पूरा एतुका। सबके लस्सी लस्सी प्राप्त भऽ रहल जते भक्त सब, जते कलश। जय श्री राम। गर्मी छै जे पसीना से भीग गेलहुँ, प्रचंड गर्मी छै।